पप्पू जी आइ समोसा मंगेलथि हन। देखलियौ हैया समोसा राखल छै। आइ पप्पू जीके तरफसँ समोसाके पार्टी चलि रहल छै। आइ तक तऽ कहियो खुएने छलथि ने, आइ पहिल पहिलुक खुआ रहल छै। देखियौ हौआ समोसा आयल छै, खोलि खोलि कऽ रखलथि। आ पानि लेकिन नहि आनलथि। समोसा आनलियै, पानिओ अनितियै ने यौ? पानि किया नहि आनलियै? ठण्डा पानिओ आनू, तकर बाद जे छै से समोसाके पार्टी शुरू हैत। एलियै बाबूजी, की सब छै यौ एहिमे? की सब आनलियै? एहिमे है सर दू पीस सिंघाड़ा यऽ। मात्र? आओर दूगो काला जामुन, दूगो व्हाइट जामुन। वाह वाह! पानि नहि आनलहुँ? पानि बिसलरी वाला बोतल आ रहल। कतऽसँ? कतऽ यऽ पानि? पानि आबि रहल यऽ, गाड़ीसँ आबि रहल यऽ। सिंघाड़ा तऽ खेबे करब, पानि पियौ ने पहिले। पानि पीबै सर? हूँ, पानि लो, पानि लो पहिले। 10 टाका खर्चा करू। अच्छा, आबि रहल यऽ गाड़ीसँ। निकालू ने तऽ। आब देखै की छियै? लड्डुए छै सर, मोती चूरके सेहो खेबै? नहि, ओ अहाँ सब खा लिअ, ओ हमरा नहि। बिना दाँत वाला के नहि। नहि चल, नहि चलै छै ओ बिना। गेलहुँ, एगो पहिले से गेल यऽ, ओकर दाँत खराब छै अशोक जी के। अहाँके दाँत यऽ ने ठीक? हँ, हमर तऽ ठीक। सभटा अहीं खा जाउ, हटाउ, बुझलियै? मोती चूरके लड्डू यऽ सर ई। मोतीचूर वाला। एहिमे है नॉन भेज। एहिमे लड्डू कम, पन्नी बेसी। पन्नीके संख्या ज्यादा है यौ। है, आब पीस सब बचल है। ओहिमे की है? छुछे सिंघाड़ा, प्याज, पानि अनबे नहि केलहुँ ने। बिना पानिके लोक केना खेतै, कहू तऽ? आबि रहल छै सर, गाड़ी से आ रहल छै फोर व्हीलर। गाड़ी से नहि, अहाँ पैदले चलि जाउ ने, लऽ आनू ने। पैदले सर जायमे कनि दिक्कत। 10 टाका खर्चा कऽ लिअ ने बाबूजी, जाउ ने, 10 टाका। कहलक आबै छी तऽ जाँचे सर। सिंघाड़ा कहने रहै आनै लए। एहिमे तऽ बड्ड समोसा है यौ। आइटम सब आ रहल यऽ सर नीचा। आओर आइटम आबि रहल यऽ? अभी तऽ सिंघाड़े गरम निकलल यऽ, गरम गरम निकलि रहल। लगाउ ने प्लेट, लगाउ ने, हटाउ ने। राकेशो है? मारुति अथी नहि यऽ, शिव अथी वाला यऽ। लगाउ ने एकरा प्लेटमे, लगाउ ने, हटाउ ने। बुझा गेल अहाँ की करैवला छी। पानि अनबे नहि केलहुँ आइ। अथी वाले काम चलत सर। हूँ? ई प्याज निकालि लिअ हमर वाला, बापूजी, प्याज निकालि लिअ ने। फोन करियौ ने यौ। प्याज निकालि लिअ ने ओहिमेसँ। ए, हटाउ ने ओहिमेसँ। कतेक प्याज खायब? खाउ ने अहाँ। हूँ? हवा लगा देलियै पूरा गरम सिंघाड़ा अहाँ सब। तऽ ओकरा ढकि दियौ ने। बदलियै कब है, भूख लगल छै तऽ ओकरा सबके देलहुँ। दियौ, दियौ, दियौ। लिअ यौ अशोक जी, मुँहमे दिया दिलक। सिंघाड़ा पार्टी यौ बाबूजी। नहीं सर, मिठाई आ रहा है नीचा। भऽ गेल। फ्रिज में है। ओ अहाँके मुँहके नापेसँ हमरा पता चलि गेल। फ्रिज में देबे करल यऽ। बुझि गेलियै ने? बोलैए ने फोन कर। पप्पू जी, समोसा ठीक है? कोन दोकान से लेलियै? ई मिठाई घर से सर। मिठाइ तऽ समोसा ठीक रहै छै। शुरू करू, देखै की छियै? करियौ यौ स्टार्ट। ठीक रहल अछि समोसाके पार्टी, लेकिन पप्पू जी, ठीक रहल ने? समोसा ठीक छलै हन।